नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब प्रयागराज में छी और लगातार तरह तरह के वीडियो अपने लोकनि के देखा रहल छी। एतुका जे विछुन्न, एतुका जे दुर्लभ चीज सब छै, तऽ अनुपम चीज सब छै, ओकरा हम अपने लोकनि तक पहुँचा रहल छी। एखन हमरा सब श्री वैदेही वल्लभ देवाचार्य जी महाराज के खालसा में छी और नटवर जी महाराज के द्वारा मैथिली में श्रीमद् भागवत कथा के वाचन भऽ रहल छनि। और ई अपना आप में बहुत पैघ बात होइ छै जखन कतौ अहाँ आन ठाम आबै छै, यानी हमसब एखन प्रयागराज यूपी में छी, लेकिन मैथिली में तऽ कथा वाचन भऽ रहल अछि और नटवर जी महाराज मंच पर विराजमान छथि और ओ कथा वाचन कऽ रहल छथि। और आसपास सहयोगी के कहबनि जे कनि देखाबै जे सब मैथिल लोकनि सब एतऽ बैस कऽ कथा सुनि रहल छथि और एतऽ ठहरल छथि, जे सब राति दिन एहि महाराज जी के आश्रम में रहि रहल छथि, खाना पीना सब चीज के व्यवस्था। और तकरा संगे जखन कथा सुनऽ लए भेटै छनि और भगवान के गुणगान करऽ लए भेटै छै, तऽ एहिसँ नीक चीज आओर की भऽ सकै छै? जखन हम अहाँ भरि दिन भगवान के नाम सुनैत रही और इएह टा मे रमल रही। और ई जगहे वएह छै जतऽ जा रहल छी और दूर दूर तक सिर्फ इएह नजर आबि रहल अछि जे सब झूमल छथि, सब मंच एकदम भगवान के जे आराधना होइ छनि ओहिमे लीन छनि। जतऽ जाइ सब जगह श्री राम जय श्री राम जय, हर हर महादेव और श्रीमद् भागवत कथा एतऽ भऽ रहल अछि। तऽ अपने सब सोचि सकै छियै जे प्रयागराजमे अपन जे दिनचर्या छै तकर सङ्गे खाना पीना, स्नान केनाइ, जे त्रिवेणी संगम छै गंगा यमुना सरस्वती, ततऽ स्नान केलाके बाद भरि दिन कथा सुननाइ आओर महाराज जीके शरणमे रहनाइ, बैस कऽ हुनकर वाचन सुननाइ, ई अपना आपमे बड़ पैघ बात छै। हम कोशिश करब जे एतऽ जे चाची सब बैसल छथि हुनका सबसँ बात करी आओर जनबाक कोशिश करी जे कतऽसँ आयल छथि। कतऽसँ आयल छियै चाची? दरभंगा रामभद्रपुरसँ। रामभद्रपुरसँ? हँ, दरभंगा, दरभंगा रामभद्रपुरसँ। दरभंगा रामभद्रपुरसँ। तऽ कहिया एलियै एहिठाम? हमसब शनि दिन, कए तारीख? 11 तारीखके, 11 तारीखके। 11 तारीखके। कए गोटेसँ आयल छियै? हमसब अपने तीनिए गोटा आयल छी। तीन गोटा। तऽ अहाँ सब सब संगे छियै? हँ। केहन लागि रहल है? एतऽ प्रयागराजमे छियै आओर कथा सुनि रहल छियै नटवर जी महाराज। हँ, नटवर जी महाराज। अहाँ वृन्दावन एहिठाम आबि गेल छथिन। बिल्कुल, साक्षात वृन्दावन आबि गेल छै। अहाँके की नाम भेलै चाची? शीला देवी। कतऽसँ छी अहूँ? रामभद्रेपुरसँ? नहि, महाभ्यट। तऽ केहन लागि रहल है एतऽ जे? बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। कए दिन लायल छियै? एना दिन। ओ पूरा एक मास रहबै? अपना सब कल्प मास वास पर छी। कल्प मासमे। ठंडा नहि लागै छै स्नान करऽ मे? एतेक ठंडा छै, हमरा सबके लागैया घूमैत रहै छियै तऽ ठंडा तपस्या लागैत। छियै ने, तपस्या छियै ने। ओहिमे ठंडा नहि लागै छै? लागै छै, सहै छियै। हम औरो किछु गोटासँ बात करब कोशिश करब। कहि रहल छथि जे लागै छै ठंडा, लेकिन तपस्या छियै तऽ कऽ रहल छियै। की नाम भेलै अहाँके? रामपरी देवी। कतऽसँ आयल छियै? दरभंगा जिलासँ। कोन गाँव घर? बगहात गाम। अच्छा, कए दिनसँ लए आयल छियै एतऽ? 9 तारीखसँ। 9 तारीखके एलियै। कते दिन रहबै? भागवत जेते हैं। अच्छा, अहाँके की नाम छै चाची? पुनीता देवी। कए दिन रहबै एहिठाम प्रयागराजमे? एक महीना। एक महीना कल्पवास पर छियै? हूँ। केहन लागि केहन रहल छै एतऽ जे? बहुत सुन्दर लागैया, बहुत सुन्दर। अहाँ सबके ठंडा नहि लागै छै एक महीना एतऽ स्नान? ठंडा लागै छै तऽ की कयल जाय? तैयो एतऽ रहबै, नहेबे करबै, सएह ने? नहेबै, हँ। ठंडा लगतै, लेकिन एक महीना पूरा। प्रयाग नहेबे करबनि। अच्छा, प्रयाग नहेबे। हँ, कष्ट करऽ लए एलियै हँ ने, तऽ नहेबे करबै। आओर स्नानक संग संग मैथिलीमे कथा सुनै छियै, ई सब केहन, एतऽ कतेक नीक लागै छै? बहुत सुन्दर अइ, बहुत सुन्दर, हँ। तऽ सुनि रहल छी अहाँसब जे दोसर ठामसँ, मतलब अपन अपन गाँवसँ, हमर सबके जे मिथिलासँ अलग अलग जगहसँ लोकसब एतऽ आयल छथि आओर एतऽ रहिकऽ ताहिके बाद कथा सुननाइ मैथिलीमे नटवर जी महाराजके शरणमे रहिकऽ, ई अपना आपमे बहुत बहुत पैघ बात छै। आओर सब कहलथि हँ जे ठण्डा लागै छै, सब किछु होइ छै, लेकिन तपस्या छै, करबे करबै। आओर एक महीना रहतथि ई सब एतऽ आओर अपन अपन जे तपस्या छै तकरा पूरा करतथि। हमहूँ सब कोशिश करै छी जे आओरो जे एतऽ आओर सब लोकसब आयल छथि आओर जे वीडियो छै से अपने लोकनि तक पहुँचाबैत रही। अहिना जे पूरा प्रयागराजके जे नीक अनुपम चीज सब छै, दृश्य सब छै, से अपने लोकनि तक पहुँचाबैत रही। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।